सीके भैया के जितेबै हो, जनमत पार्टी के जितेबै। गए उर्फी का माय कतऽ छै? फोन आयल छल गो, चौरा फँसि गेलै कहाँ दुनू। की कहै छै? कहै छलियै सारके विदेश भेजलो तऽ चलि गेल। घरो जतऽ जाय लागलै, की करू? एकरा कहियै? गाँव गाँव भटकै छी, चौराके मंगबै लागी। काका, कथी लए कनै छ? आँय, अब तोरी में कथी भेल? की कहै छै बौआ? बेटा फँसि गेल, दूरे दूरे घुमै छै। कोई नहि कहै हमरा बेटा के लाइफ देबू। ओहि लए केना तू टेंशन करै छ जे गैर आवासी मधेसी संग पूरा दुनिया घुमै छै, छा गेल, तऽ तू केना टेंशन करै छ? तऽ हमरा बेटा के के लाइफ देतै? जा, हमर कथी भेल काका? केला कहने छा? कथी ला कानू? एगो बेटा छै। तू ने बुझै छै तऽ बुढ़वा के अहाँके पहिले बढ़िया से बजऽ न। हो भेल की? कहबा तब ने बुझबै की भेल। बेटा हमर 6 महीना पहिले विदेश गेल तऽ मोरा फोन आयल चल गेल। कहै छै, बाबा, हमरा मंगा ला, नहि तऽ मरि जेबै। ए, अहिना कनि बैठ के समझा दियौ एकरा। तोरा तोरा सबके क्षेत्र में दुनिया भरि के नेता सब अखनी चुनाव लड़ रहल हो। और कांग्रेस वाला हो, एमाले वाला हो, जसपा वाला हो, हैं, तो दुनिया भरि के छापे वाला हो, एकरा सब लोग नहीं गेला का? अरे, की कहै छै? सब जगह घूम लिया, कहे सब कोई अखनी वोट के सीजन है अभी, हमरा बुते नहीं होता। आइ हो, तो अपने अपने सबके एहि क्षेत्र सँ, ई धनुषा जिला के 3 नंबर क्षेत्र सँ ई प्रतिनिधि सभा के उम्मीदवार और गैर आवासीय मधेसी संघ के अंतर्राष्ट्रीय अध्यक्ष इंजीनियर शंभुनाथ शाह सेहो तोरे सबके ई क्षेत्र सँ उम्मीदवारी देने हो, तो ओकरो ला नहीं गेला ग? रे बौआ, की कहै छै? लगते गेलियै, लेकिन ओकरे लए नहि गेल छी, कहलियै खाली बौआ। घरे में बुढ़वा काका, हम छै। सुन ला। कोनो बात नहि बुझै छै। काका। कनि समझा दियौ अहाँ। काका, ले, हम जाइ आब छी। नहीं कहना के, आब हमरा में चलि एलो ने तोहर बात, तऽ आब हम एहि क्षेत्र से लड़ला इंजीनियर शंभुनाथ शाह जी के जाइ छी कहै लए, और तहूँ चल हमरा जौरे आ ओकरा कहियो, देखो, 3 दिन से 4 दिन में तोरा बेटा के उधार कऽ के मंगा देतो। टेंशन नहीं ला काका, नहीं कहना। हमर बौआ चलि एतै ने? ये एकदम सही लेतो कि कैला नहीं हेतै? एके गो बेटा हवे हमरा। हौ, चल न ओकरा ल, इंजीनियर शंभुनाथ शाह ल। ए, रुपैया नहि। उ दा बौआ, निकाल, निकाल, निकाल। कैला टेंशन नहीं जा तू। नहीं काना काका, भऽ गेलै, आब चुप, आब की हमरा कहै छै बाबा? एके गो बेटा छै। हे, आब एकेटा बेटा छलै, तैयो टेंशन नहीं ला, कुछो नहीं होतै। हमर बौआ चलि एतै ने बौआ? चलि एतै, टेंशन नहीं ला। चलि एतै नहीं ने? कानू, नहीं कानू, नहीं कानू। सुनने चलिए हम बहुते। हाँ, ए, आब दोसर के जे सुनला आवाज छलैया ने, ओ छोड़ि दह। हौ, देखै छौ अखिन के हरन पमोहर लगेबै हो, हरन पमोहर लगेबै हो, सीके भैया के जितेबै हो, जनमत पार्टी के जितेबै हो। हाँ हाँ, जनमत के सरकार बनेबै हो, सीके भैया के जितेबै हो, हरन पमोहर लगेबै हो, हरन पमोहर लगेबै।